बाबू, तू नहि बुझै छी। काहे ने काहे तऽ जीजाजीके शादी हेबे करतै ने। अगर तू कऽ लेबही तऽ दोसर केओ तऽ एहिठाम नहि एतै। ओहिसँ भी तू हमर छोट बहिन छी ने। अब हमर नसीबे जोड़ल छै। इएह तऽ दिक्कत छै दीदी, हम तोर बहिन छी, ओ सौतिन केना भऽ जेबो? हम नहि कऽ सकै छियै। एते बड़का फैसला एकाएक नहि ले, हम कहै छियौ, एते बड़का फैसला एकाएक नहि ले तू। बाबू, अब कोनो एक दिन के खेल है गए, तू से झेल लेबी, एक दिन रहते आ झेल लेबी। बाबू, आँय? दीदी। अब जिंदगी भरि रहे पड़े का। दीदी, जिंदगी की भरि कहै छी? झेलल हेतौ ई। बाबू, जब भगवान ने हमरा किस्मत में बदनसीबी लिख कऽ भेजलक तऽ दुख तऽ हमरा जिंदगी भरि आब झेलैए के छै, चाहे एने से झेलिए या ओने से झेलिए। तू टेंशन नहि ले, सब ठीक भऽ जेतै। कुछ नहीं ठीक हेतै बाबू, तो सिर्फ एक बार हाँ कहि दही। नहि हेतौ हमरा से। बहिन, हम पैर पकड़ै छियौ तोरा। लोग अपना बहिन के घर बसाबऽ लए किछु कऽ लै छै, किछु करऽ लेल तैयार भऽ जाइ छै। हम जानबूझ के जीजाजी से शादी कऽ के तोर सौतिनी बनऽ चाहै छियौ। नहि बाबू, तू जानबूझ कऽ नहि करै छी। अगर तू नहि करबिही तऽ केओ आओर करतै, हमरा इहोसँ ज्यादा कष्ट हेतै। कम से कम हम तऽ अन्तिममे एते धैर्य धऽ सकै छियै ने जे कहबै नहि, दोसर केओ नहि सुख कऽ रहल छै, हमर बहिने करि रहल छै। ओ हम बुझली दीदी, लेकिन हमर बियाह तऽ कतहु ने कतहु भऽ सकै छै। बाबूजी, गोर लगै छी। खुश एक रहू, बेर खुश हाँ रहू। कहि दियौ। एते राति के एलहुँ हन? की बताउ नमहान, बेटी एना नहि एना बाजल, घबरा देलक हमरा कानि कानि के, ताहि दुआरे हमरा दौड़ल आबे पड़ल। के हमर कनिया बजलक हन अहाँके? हाँ। आइ रे बा, की बात छलै ये? कोनो बात है की? हाँ। की कहू कहू, डॉक्टर लग गेल छलै ने आइ? हाँ। तऽ की कहलक डॉक्टर साहब? डॉक्टर साहब कहलखिन जे अहाँ कभी माँ नहि बनि सकै छी। एना नहि बात दीदी। जीजाजी, अहाँ समझबियौ ने। ई बात कहलकै? हाँ। डॉक्टर साहब? हाँ। जे माँ कभियो नहि बनि सकै छियै? कभी नहि माँ बनि सकै छियै। ताहि दुआरे हम बाबूके फोन कऽ कऽ बोलेली। दाय। हाँ दीदी। एक बेर बाबू तू हाँ कहि देना, हम पैर पकड़ै छियौ तोरा। अपना दीदी। बहिनके लेल इतना करि सकै छी ने तू? हमर दीदी ये लाभ नहि करै छौ लेकिन कि हम अपना जीजाजी से बियाह कऽ लियौ। लेकिन अपना बहिनके लेल एते तऽ तू करि सकै छी। ई की कहि रहल छै लाली के अहाँ? दीदी, हमर बियाह कतौ ने कतौ भऽ जेतै, तोहर पूरा जिंदगी बचल छौ अखन। हम अपना जिंदगीके फैसला बहिन हम लऽ लेलियै, तू हमरा सिर्फ हाँ कर। अरे, अहाँ पगला गेलहुँ हन? आँय? अहाँ चुप लाली हमर रहू। साली छै, ओकरा से हम बियाह केना कऽ सकै छियै? अहाँ चुप रहू, अखन अहाँसँ हम बात नहि करि रहल छी। बहिन, एक बेर तू हाँ कर। दीदी, हम बीच मझधार में फंसल छी, हमरा नहि किछु नहि बहिन। सुनू ने। तू अखन हमरा लए नहि सोच, तू बस अपना जिंदगी बारेमे सोचि कऽ एक बेर हमरा हाँ कहि दे। तू ई भूलि जो जे हम बहिनके सौतीन बनऽ जाइ छी। तू यही सोचिए जे हम कोई दोसर अरे, लड़का ई से सब शादी बात अहाँ करै छी। छोड़ू ने। की अहाँ बात अनर्गल कऽ रहल छियै हुनका सँ? आँय? हम अनर्गल नहि करै छी। नहि होतै बच्चा तऽ की होतै? ओहिना हमसब जिंदगी अपन काटि लेब। अहाँ हम काटि लेबै जिंदगी, आ एते बड़ा जे सम्पत्ति छै, एकर रखवाली के बनतै? बाप माय के नाम बस एते तक हम खत्म कर दिए। दीदी। हाँ बहन। तोरा सन के लोग दुनिया में बहुतो छै जकरा बाल बच्चा नहि छै। हम समझ सकै छियै बहन जे बहुत छै, लेकिन हमर सास हमरा पर जिम्मेवारी दऽ कऽ गेल छथिन। आइ हमर सास ससुर गुजरि गेलखिन, हुनकर इच्छा नहि पूरा भेलै, लेकिन एते बड़का सम्पत्ति हम यूँ लुटा देबै केना? ताहि दुआरे हम पैर पकड़ै छियौ बहिन, हमरा खातिर तू हाँ भरि दही, हाँ भरि दे बहिन। बाबू बाज ना। बाबू मेहरबानी करत हमरा पर, हम पैर पकड़ै छियौ तोहर बाबू। बता भऽ गेला। नहि, तू एक बेर हाँ कहि तू दो। बता भऽ गेला। नहि बाबू, तू एक बेर हाँ कहि दो, हाँ कहि दो एक बेर बाबू। बाबू, ई सब केना होतै? आय, ई केना भऽ सकै? अहीं कहियौ ने। हाँ कहली दा। हम की बाजू? हमरा तऽ कुछो नहि समझ में आबै है। जिंदगी में अहाँ से हो कुछ नहीं मुँह खोल के अपना लेल मांगने रहूँ आइ तक। हर औरत अपना पति से जेवर जेवरात हर कुछ मांगे छै, पैसा कौड़ी, लेकिन आइ तक अपना स्वार्थ के लेल हम अहाँ से कहियो नहीं कुछ मांगलो, और बिना मांगे भी अहाँ सब कुछ हमरा पूरा केलहुँ। आइ जिंदगी में हम अहाँ से एक बेर कुछ मांगऽ चाहै छी। अहाँ वादा करू जे नहि नहि कहबै। अहाँ वादा करू। ई कोन अहाँ फैसला लऽ लेलियै आय? अहाँ हमरा खुशी के लेल एक बेर एको बेर हाँ हमरा कहि से अहाँ दियौ। पुछलहुँ? अहाँ एक बेर हाँ कहि दियौ। अहाँ देबै ने? फिर अहाँके बहिन से हम शादी कऽ लेबै तऽ फेर अहाँके जिंदगी नर्क भऽ जायत। हमरा जिंदगी लए अहाँ नहि देखियौ। अहाँके कंधा पर बहुत सारा भार यऽ। अहाँ बेटा छी केकरो, अहाँ बेटा होइके फर्ज निभाबू। हमर जिंदगी अहाँ नहि देखियौ। एक बेर अहाँ कहि दियौ। हम कल जोड़ै छी अहाँके आगे, हम भीख मांगै छी अहाँसँ। ठीक छै, अहाँ कहै छी जे शादीके शुरुआत करू।